पारा जहाँ घर हीरा मोती भरा घर, नाग बढ़ा नागिन बढ़ा, बाल बसपन भैया बढ़ा, खोनो मोनो मामू बढ़ा। जय मिथिला। मिथिलाक बढ़ैत डेग संग हम सरोज झा अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। अहाँ सब जानिते हेबै जे अखन मधुश्रावणी भऽ रहल अइ मिथिलामे। मिथिलाक मधुश्रावणी बहुत बड़ा त्यौहार मानल जाइत अछि। जे नवविवाहिता छथिन ओ मधुश्रावणी जे होइत अछि से फुललोढ़ीके रूपमे ओसब मनबै छथि। कहल जाइत अइ मधुश्रावणी जे ई एकर अवधि अइ से 15 दिनके होइए। तिथिके अनुसार 13 दिन 14 दिन कोनो कोनो साल होइए आओर अगर मलेमास भऽ गेल तऽ ओहि साल श्रावणी जे होइए से 1 महीनाके भऽ जाइत अछि। तऽ एहि मधुश्रावणीमे जे 15 दिनके अवधिके जे फूल लोढ़ल जाइए, फुललोढ़ी, जतऽ नवविवाहिता सब फूल, बाँस पात, कनैल पात, लताम पात, बहुत सारा पात सब होइ छै, ओ सब लोढ़िकऽ सुबहमे रखली, फूल तोड़िकऽ रखली आ साँझमे 4 बजे सब सखी बहिनपा जते अगल बगल चाची दादी जते छथिन सब अपन एलहुँ, सब मजासँ अपन ओ फूलके सजेलहुँ। अखन हम बासोपट्टी प्रखण्डके मढ़िया पंचायतमे छी, जतऽ नवविवाहिता सब फूल लोढ़लथि हँ। आउ हम नवविवाहिता सबसँ बात करै छी। की नाम अछि? करिश्मा मिश्रा। कतऽ शादी कतऽ भेल अछि? बेतिया, पश्चिम चंपारण। ई जे फुललोढ़ी छै ई 15 दिनके होइत अछि। एहि साल कते दिनके अछि फुललोढ़ी? 13 दिनके। 13 दिनके। मधुश्रावणी कहिया अछि? 31 के। 31 के। 15 दिन 15 जगह जाइ छै फूल लोढ़ऽ लए कि एक ही जगह आबै छियै? नहि, सब ठाम जाइ छियै, हर जगह, हर जतऽ मन्दिर सब छै महादेवके, भगवतीके, ओहिठाम। केना फूल केना अहाँ सब लोढ़ै छियै? सुबहमे तोड़ि लै छियै, फेरो शाममे 4 बजे या तऽ 3 बजे सजिकऽ आबै छियै, फेर सजाबै छियै डाली। अच्छा, फूल मधुश्रावणी जे छै से किया मनायल जाइ छै से बुझल अइ? हँ, अपन पतिके लम्बी उम्रके लिए। 15 दिन जे पूजै छै ताहिमे मजा आबैए, कते एन्जॉय करै बहुत छियै? नीक लागै छै पूजैत, सब दोस्त सब सङ्गे करै छै तऽ नीक लागै छै। शादी कतऽ भेल? परसौनी। परसौनी। ई जे फुललोढ़ी छै 15 दिनके जे मधुश्रावणी होइए तऽ एहिमे कतेक अहाँके नीक लागैए एहि फूल लोढ़ऽमे? कते नीक नहि लागैए, बहुत नीक लागि रहल यऽ। अच्छा, बहुत नीक लागैए। हदसँ ज्यादा। कहै छै पूरा जते जकरा दलान पर घुसि गेलहुँ, हँ, चोरा लिअ, तोड़ि लिअ, लूटि लिअ, सब किछु। मिथिलामे ई नवविवाहिताके फुललोढ़ीमे रियलीमे बहुत मजा अबै छै। आ कहल जाइ छै जते बगलमे काकी दादी रहै छथिन सब कहै छथिन ई फुललोढ़ी वाली सब उठतौ, सब चोरा लेलक। हँ, आइयो भोरे भोरे सब नजरि रखने रहलहुँ जे ई फुललोढ़ी वाली फूल तोड़ि कऽ चलि जाय। हँ, से पहिले पानि तानि पियौ, रातिमे किछो नहि। 15 दिन? हँ, 15 दिन। आ दिनमे नमक खाइ छी। दिनमे नमक। कतहु कतहु अनूनो चलै? हँ, चलै छै जतऽ ओतऽ अपन जेना सासुरके रूल होइ छै, ओ जकरा जते सासुरके जेहन रूल होइ छै तेहन करै छै। अहाँ सासुरके की रूल? हमर ये से राति नहि खाउ, दिनमे खा सकै छी। राति नहि खाउ? हँ, जेना शुरू आओर लास्टमे नमक नहि खाइ छी, आओर बीचमे जे अइ से सब दिन नमक खाइ छी। आ अपना सबके मिथिलाञ्चलमे होइते छै जे सासुरसँ जे अन्न आबै छै उएह खायल जाइ छै। हँ, अच्छा, जे आबै छै से, नहि तऽ पैसा आबै छै, जिनका पैसा भेजैके रहै छै ओ भेजै छथिन तऽ ओहिसँ खरीदल जाइ छै। अहाँ सबके पैसा अयला कि मतलब ओतऽसँ अन्न अनाज सब? नहि, हमर छथि बाहर तऽ पैसे आयल है, अन्न सब नहि आयल है। अहाँ कतऽ सासुरसँ अयला से खेलियै कि अपन पैसा अयला? नहि, हम सासुरसँ जे आयल सएह खेलहुँ। केना की कऽ रहल छियै? रातिमे एक बेर खाइ छियै या सूर्य अस्त होबऽसँ पहिले खा लै छियै? रातिमे अगर भूख लागल तऽ दूध पी लिअ, सेब खा लिअ, किछु फ्रूट्स खा लेलहुँ। निशा झा। कतऽ शादी कतऽ भेल? चननपुरा। चननपुरा। मतलब अहाँ अपने कतहु जॉब करै छी? हँ हँ, हम जॉब करै छी अखन। अखन तऽ वर्क फ्रॉम होम चलै छै। हम छी ओना टेक महिन्द्रामे जॉब करै छी। अच्छा, कहल जाइ छै मॉडर्न दुनिया आबि गेलै, बहुत किछु बदलि गेलै, मिथिलाञ्चलके विध विधान छै सब दूर भागि रहल छै जे ई एते टाइम नहि अछि, के पूजतै? एहिमे की विचार की अइ आ की कहऽ चाहबै? हमर विचार ई अइ कि अहाँ कतबो मॉडर्न भऽ जाउ, अहाँ कतहु चलि जाउ, लेकिन अपन संस्कृति, अपन जे संस्कार छै मिथिलाके, ओ नहि बिसरू आओर अपन टाइम दऽ कऽ अपन सभटा पूरा काज करू। जेना हमर सबके पाबनि छै एखन 15 दिनके, तऽ हम अपन छुट्टी लऽ कऽ एलहुँ हेँ, 15 दिन पूजा करब। बहुत पढ़ि लै छथिन तऽ हुनकर सोच विचार हर किछु बदलि जाइत अछि। कहै छथिन जे नहि, एतेक समय नहि अइ, ई विधि विधान हम नहि कऽ सकै छी, मतलब हमरा पॉसिबल नहि अछि। अहाँ ओहन जे लड़की छथिन हुनका की कहऽ चाहबै? हम हुनका इएह कहबनि कि अहाँ कतबो मॉडर्न भऽ जाउ, लेकिन ओ अपन जे संस्कार यऽ ओकरा नहि भूलू, किएकि अहाँ कतबो पढ़ि लिख लेब लेकिन अहाँके तऽ उएह कहल जायत कि अहाँ कोन गाँवसँ छी, कतयसँ छी, किनकर बेटी छियनि। ताहि दुआरे अहाँ अपन संस्कार नहि भूलू आओर अपन जे अहाँके संस्कृतिमे, जे कल्चरमे नियम अइ, निष्ठा अइ, तकरा पूरा करू। ई 15 दिनके जे अहाँ फूल लोढ़ि रहल छी, एहिमे कते अहाँके मजा आबि रहल यऽ, कते आनन्द लऽ रहल छी? हमरा तऽ बहुत मजा आबैए। सुबहमे पूजा करू, फेर खाउ पीबू, फेर साँझके आबू, फेर जाउ, बहुत मजा आबि रहल यऽ। मधुश्रावणी दिन अपना सबके जे इम्हर मिथिलाञ्चलके होइ छै, टेमी दगायल जाइ छै, तऽ एम्हर बहुत जगह शीतल टेमी कहल जाइ छै, तऽ अहाँ सबके सासुरके मे की अछि? नहि, शीतल टेमी नहि, सभ जगह टेमिए पड़ै छै। अगर जे आदमी प्रेग्नेंट छथि या किछु छथि तऽ हुनका शीतल टेमी पड़ै छै, आ लेकिन सभ जगह टेमिए पड़ै छै। शीतल टेमी आर एहन नहि छै, सभ जगह एके। अच्छा अच्छा, अहाँ सासुरके की? नहि पड़ै छै। नहि पड़ै शीतल टेमी? हँ, शीतल टेमी पड़ै छै। अहाँ सासुरके? हमरो सासुरमे शीतल टेमी। अञ्चलमे जे ई विधि छै जे लऽ कऽ एना कऽ दागि देलहुँ, अहाँके की बुझाइ, ई हटबाके चाही? नहि, देखियौ, अगर हटेबाक चाही तऽ अहाँ हटा सकै छी, लेकिन जे अगर पूर्वज करैत एलखिन हेँ तिनका अहाँ अगर फॉलो करबै तऽ ओ ज्यादा बढ़िआँ रहत, किएकि ओहो सब किछु सोचिकऽ ई रूल बनेने छथिन, ताहि दुआरे अहाँ ओकरा पूरा फॉलो करियौ। किया ई चाची होइ छै तकर मेन उद्देश्य की छै मधुश्रावणीके अपना सबके मनाबैके? ई ब्राह्मण बेटीके नियमतः छै। ई हमरा सबके परम्पराया चलि आयल छै जे मधुश्रावणी पूजा हेबे करए। ई छूटऽवला चीज नहि छै। केओ यदि हटबऽ चाहै छै से गलत करै छै, बुझलियै ने? आ लोक कहै छै जे बाभनके दगनिया पाबनि, ई दागै दागल जे जाइ छै, अहाँ जे कहलियै से दागल किया जाइ छै? ई नियम छै जे कि मधुश्रावणी पाबनिमे ककरो शीतल टेमी पड़ै छै, ककरो दागल जाइ छै, ओ अपन अपन सासुरक नियमतः होइ छै। विषहारा पूजा करऽके की उद्देश्य की छै? विषहारा इएह होइ छनि जे एकटा सती बिहुला रहथिन के कहलखिन जे हिनका आइ रातिमे छनि हुनकर पति मरि जेथिन। हिनकर नियम लिखल छलनि हेँ हुनका जे हिनकर पति मरि जेथिन ओहि रातिमे। तऽ ओ की केलखिन जे बड़का तरहाराके घरमे बना कऽ कतहु एकटा छेद नहि रखलखिन, ओ ओकरा बन्द कऽ कऽ ओ राखि देलखिन जे हुनकर पति बचि जेथिन। लेकिन हुनका तऽ लिखल रहनि, ओ कोन बाटे ओ ढुकि गेलखिन से हुनका बिहुलाके काटि लेलकनि। दीपारा जहा घरा हीरा मोती भरा घरा, नाग बढ़ा नागिन बढ़ा, बाल बसंत भैया बढ़ा, खोनो मोनो मामू बढ़ा, इनके प्रसादे खाए खिरकंडा, पहिरी पटोर, सुत उठी सुत बैसी, आस्ते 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 जान काटी गेलै की ये रे जान आन बासी गेलै की के दुआरिये रे जान माए मनायन रे जा रे जान देखाबा में दोसारा दुआरिये रे जान रे जान दे। विवाहित जे छथि सब एगो फकरा पढ़लखिन हेँ, से सब ओ पढ़ि कऽ रातिमे सूती। देखलियै जे आइ पढ़ल लिखल आइ काल्हिके जे मॉडर्न लड़की सब छथि हुनकर सबके की विचार छनि, आओर जे चाची सब छलखिन हेँ ई कतेक महत्वपूर्ण राखैए त्यौहार ई नवविवाहिताके, से अहाँ सब सुनलियै। तऽ एहि वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करू। ई अपन मिथिलाके त्यौहार मधुश्रावणी सबसँ बड़का त्यौहार अछि, तऽ एहि वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करू ताकि ई मिथिलाके मनमोहक दृश्यके सब गोटे जे देश विदेश जतऽ छी सब आनन्द उठाबथि। धन्यवाद।